कम्बल वाला हूँ मैं, कम्बल लाया हूँ। अरे कम्बल वाला हूँ मैं, कम्बल लाया हूँ, कलकत्ता और बंगाल से कम्बल लाया हूँ। अरे कम्बल ले जाए जाओ, ठंडी के गरम गरम कम्बल छे। अरे वो हटते मातर गर्मी फूक देती हमें। अरे लिया मच्छरदानी लिया, गेट पर्दा लिया, अरे कम्बल लिया, चादर लिया, आबे जाए जाओ, ले जाए जाओ। ए कम्बल ले जाए जाओ, कम्बल। ए कम्बल ले जाओ, कम्बल एकदम गरम गरम कम्बल छे। ए मच्छरदानी लिया, गेट पर्दा लिया, ए चादर लिया। यो कोटा में मिल रहे हन यो। हाँ, कोटा में बटेले हन। कथी यौ? यह कम्बल मच्छरदानी तो दो दियो ने, बड़ ठंड लागैया। है, अहाँ सब आरती तम्मा करै छी। आँय, हम बेचै लए एलहुँ हन कि कोटा में बाँटै लए एलहुँ हन? बात करै छी। कहलहुँ एकटा दऽ दैती तऽ हमरो सबके अहाँ ठंडी सब में- बुझै छै कि फ्री में मिलै छै कोटा में? हाँ। आँय, हम सब एलियै हन बेचै लए। कथी छियै यौ? आँय, कोटा के चाउर आ गहूम छियै आ मटिया तेल छियै जे हम अहाँके दऽ दू? बात करैया। यौ भगवान एकटा भला करत। हाँ, दऽ देबै तऽ दुनू बाप के भगवान भला करत। हमरा नहि ओहन भाला भोंकबै के या भगवान से। जाओ ओनिये रहू। कम्बल लीजिए, कम्बल एकदम कम्बल लीजिए ताकि गरम भी फूटेगा। ए लिया मच्छरदानी लिया, गेट पर्दा लिया, ए ले जा जाओ दाई बहन सब। ये कम्बल लिया, ये ठंडी के कम्बल छे। ए वो हरते मातर गर्मी फूक देत। ये एकदम कलकत्ता बंगाल से लऽ के ये लोहान मच्छरदानी लिया, रंग बिरंग के गेट पर्दा लिया, चादर लिया। ये दाई बहन सब ये कम्बल ले जाए जाओ, ये कम्बल ले जाए जाओ। कथी बेचै छियै? अरे लिया ना, अरे कम्बल रखने छियै, गेट पर्दा रखने छियै, मच्छरदानी रखने छियै, अहाँके जे ओ। पसंद है से लिया ना। ई कथी छै? चादर छै आ कम्बल छै याने ठंडी के। हाँ, एकदम हाँ। ओढ़बै तऽ एकदम गर्मी। अरे पेहर ओहरते मातर ई चादर अहाँके सौंसे देह में गर्मी अच्छा, फूकि अच्छा, देत। आउ ना, आंगन में आउ ना, आउ ना, अरे आंगन में। ठंडा में अंडा खाए के कोई जरूरी नहीं पड़त, बुझलहुँ कि नहीं? एक बेर पैसा फंसा लिया, आराम से एकदम गर्मी फूकैत रहत देह में। लाओ तो राखू, राखू ओतऽ। आ धराउ ना ये, धराउ ना। हाँ, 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 हाँ। मोटा धराउ। बाहर तऽ छल देखै अंगना घर, ताहि दुआरे अते ला। ओरिया के राख। हाँ। पहिले हमरा एहिमे से हाँ। अथी निकाले दिया। कथी? लाउ, ला। धरू, ई पन्नी निकालू, ई पन्नी निकालू, बिछा के हम देखायब अहाँके। लिअ ने तऽ। बुझियौ, गे दाइ, गे इहो दाइ। पन्नी बन्हा ले हे बौआ। ये सुन हो बाबू, एकरा तऽ बिछा आ कनी एगो काकी है के, ओ कहने छलखिन कि हाँ। कि चद्दर वाला सब तऽ झूल वाला सब तऽ मच्छरदानी वाला सब तऽ हमरा बजा लिह बोलू। अच्छा, तऽ कनी जाउ ने, हुनका जाउ ने, बजेने बजा आबै लिअ, छियै। बजा के? लिअ, जाउ। अच्छा ठीक छै। काकी जाउ, जाउ। छथिन ये। ऐ काकी कहाँ गेलखिन? बहिनी आ गई। बुझलिए किया चिल्लाइ बुढ़िया के घर में घुसियाल रहे के और काम धंधा नहीं छिन का? ई कहै छलखिन ना चादर वाला तऽ हिनका बजाबै ला। हाँ, चादर आयल छथिन चादर वाला। आयल है। हुनका लग गेट पर्दा है, जाजिम है, मच्छरदानी है, चलू ने तऽ। सब कुछ लेथिन ना। हाँ, ये लेबै, हमरा बड़ ठंडा लागैत रहैया। चलो ना तऽ, चलो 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 ना। आओ ये हे ये लिया, ये लिया, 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 आओ आ लिया, रंग बिरंग के रखने छियै। आओ गेट पर्दा लिया, चादर काकी, लिया, की, चेयर एगो बात लिया, कहियन। लिया। बोलू ना कनिया। हे, अगर हम कनी एनी ओनी कऽ लेबै ने हाँ। तऽ ई ध्यान भटका देथिन। अच्छा ठीक। हाँ, मतलब बुझलखिन ना? हम बुझि गेलियै। बुझलखिन ना? बुझि गेलियै। घर करबै तऽ हमरा पास पैसा नहि छै। हिनकर बेटा कहाँ पैसा दै छनि से हमरा पास पैसा रहतै। कैला अहाँ टेंशन करै छी, हम ताहि छी दुआरे ना। हमर काकी हमर बड नीक है, दुल्हैया चल, चल, काकी। चल, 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 चल। आओ, आओ। ई दहिया के दहिया। दहिया गई। बड सुंदर है ये पर्दा कनिया। कते सुंदर छै, पर्दा छै ने ई? हाँ। हाँ, गई दहिया के नहीं दहिया। ये, बड डबल पर्दा छै। बेड पर का चादर छै ई। भाई, जाजिम पर्दा है, छै। पर्दा है, यो पर्दा छै, है। पर्दा देखियौ या कते सुंदर है के गे my गे my. आ उहे ना, या देखियौ। हाँ, कनी मच्छरदानी देखियौ। देखियौ तऽ। फूल काटल काटल वाला छै, रंग बिरंग के छै पर्दा सब। अच्छा। मच्छरदानी से देखै छियै, रंग बिरंग के रखने छियै। हाँ। ई कथी छै? बेड, बेड, बेड बेडशीट छै? हाँ, हाँ, हाँ। तकिया सेट है जना। ओहिमे सेटे तकिया आबै के छै। खोली है ये, तकिया के खोली। तकिया के खोलिए है में अहाँ के घर में तकिया हैत ना? हाँ। तऽ तकिया के खोली है, देखै छियै, एहिमे तकिया घुसिया दियौ, गई दिया आराम के? से बेड पर बिछा के आराम से एक रंग के रहत। यौ, गई, बड नीक सुंदर छै। है। हाँ। देखलियै? कते दाम छै तक एहि के चादर के? एहि के? हाँ। देखियौ, ओना तऽ हम बेचलियै 1000 रुपैये, अहाँ कहबै तऽ 500 रुपैआ लगा देब। है 1000 रुपैआ कथी छै हिनकर? बाबू, सोना छै एते कि कपड़ा सुविधा छै? दऽ दै छौ। आँय, कथी बौआ, तऽ? बहिनी नहि भेलै ताहि दुआरे बहिनी पहाड़ कहै छियै, लऽ लेतै तऽ ठीक रहतै। हाँ। हर साल वाला ई साल निकालह ना। कोन साल? ई वाला। ई वाला अरे पसंद मच्छरदानी, ई करू ना वाला, अहाँ ई कोन वाला, साल ई वाला लेब। मच्छरदानी देख, मच्छरदानी। हे, हाँ। लिअ। मच्छरदानी। ई मच्छरदानी दिया बौआ, घुसक ना, घुसक ना, घुसक। हाँ, देखियौ, रंग बिरंग के छै, गुलाबी लिअ, संतरा घर में कलर राखि लिअ, कऽ जे बच्चा लेबै सम्हारि है से लिअ। लिअथिन। अरे एक जनिया मच्छरदानी है, दू जनिया मच्छरदानी है। अच्छा। जेहन मच्छरदानी अहाँ चाहे छियै तेहन मच्छरदानी है। ओ। लिअ। ओहि कात अरे वाला कथी छै? खरखरौआ वाला है, प्लेन वाला ओहि है। कात वाला कथी छै? कात में कथी है? एहि कात में मच्छरदानी छै, प्लेन वाला छै। ओ, बड सुंदर है यौ। सूती के है, सूती के। ओहि कतऽ रखबै तऽ कहूँ घर में चेक कराइ दे। एक काम कर दे, भनसा घर में रख दे। ओहिना रखबै, देख लेतै की। कतऽ राखू, कतऽ नहीं देखतै, नहीं देखतै। देख के तैयार। हाँ हाँ, अब सुकून मिलतै। कते नीक नीक चादर छलै, मच्छरदानी, पर्दा, हमरा सबटा भऽ गेलै फ्री में। आ देखियौ, ई ई चादर अहाँ कहै छलियै। ई वाला, ई ई वाला चादर? डिजाइन वाला देखाबऽ ना। ई डिजाइन। आ लियौ, कनि देखियौ। देखै छियै ओढ़ के लाबऽ ना। ये देखियौ, हे अन्ना के जे ओढ़ि के चलबै देखै छियै ओढ़ि तऽ के। कहत कि बड़ा घर के बेटी छै, कनिया ये, बड़ा घर के नीक लागै पुतहु है। छै। बड नीक लागै छै। की कहै छथिन हिनका पर तऽ एकदम बड देह पर नीक। खुलै जा लेकिन बढ़िआँ। दाम कते छै? कोन चादर के? ई चादर के। एहि चादर के? हाँ। देखियौ, चादर। 500 रुपैआ दाम छै। 500? हाँ, हाँ। ओते अढ़ाई अढ़ाई सौ में कोई पूछे नहीं है। ये तोहर देखियौ, तऽ हे। दामे बढ़ हौ, ताहि दुआरे तोहर कोनो कपड़ा नहीं बिकैत रहै। देखियौ। सही तऽ ओते हल्का है, काहे भारी भूर भरकर से? आ देखियौ, हल्का पातर रहै छै तते गर्मी फूकै छै। हाँ। ई नहि बुझियौ से मोटके में फूकै छै। ओम्हर से के आवाज देलकै? केम्हर से? ओम्हर से? केम्हर से? कहाँ केम्हर? से? ओम्हर से। देखियौ, कोई के बोलबो छियै? कोई आवाज? ये आंगना में छी, आउ आउ, आवाज जकरा नहि लैके छलै, आउ। हाँ। बुझलियै? हाँ। अरे चादर के हल्लुक आ भारी के नहीं चादर देखियौ। अहाँके देह पर बड अहाँ देखियौ, कोन गर्मी में की निकलत, ए, ठंडी में की निकलत। काकी, लेकिन नीक तऽ छै सब सामान, कते महग महग कहै छै। से तऽ ठीके कहै छी, एकर भावे बड बढ़ल है। हमरा लै के मन नहि करे, छोड़, हिनका लै के है तऽ लौ, तऽ हमरा नहि लेबे। बुझियौ, बुझियौ, हमरा क्या हम पास बात पैसा करै नहि। कटि गेलियै, लेनाइ जरूरी छै हमे। हम कथी लए लेबै? हमहूँ नहि लेबै। देखै छी, हिनका सामान में आगि लगल छन, हम नहि लेबे। ये देखू, देखू, देखू। अते भारी साड़ी नहि लेबा तऽ पैसा नहीं है हमरा ला फ्री में। ई नहि कहलकै हमर घर लके पैसा छीट दिन फ्री में, जेबै। अरे देखियौ, हम कहाँ कहै छी फ्री में लिअ। आँय, अरे उएह में भाव सौ में लऽ लिअ ना, जे कहबै 2 गो रुपैआ हम कम कहिए। जे 200 के है से कहै छै 1000 के, आँय, आ जे 50 रुपया के से 500 के, कथी छै? अरे लेबै तब ना उएह में रेट कम हेतै। अच्छा हाँ, ई चादर देखिन, 50 रुपया में चाहे 100 में? नहीं नहीं, 50 रुपया में नहीं है। देखो ने चादर। हे, में दऽ खरीदो दिअ, नहि 100 का। में, 100 में। आ ये माथा पर लऽ कऽ हम बेचै छी। दाम- आँय, 2 गो रुपैआ के नफा नहीं है तऽ हम की करब बेच के? ओ, 2 रुपया के की नफा फायदा तब हमरा? करथिन ई बेलमुंडा मामा ठाकुर ला। बुझ आँय? ई हमर बेटा भेलै, बुझलहुँ? अकरे लए हम एते ये करै छी कनिया, हम बुढ़ारी। जाइ छी। हमरा नहि लेके जाओ एले सब, बुझल है? जा रहल छी हम। ये नहीं लेबै ये? नहीं, हम सब नहीं पैसा लेब। कौड़ी नहीं हाव ओते, कतऽ से लो? आ ये सबटा उपटा लेलु आ तकर बाद ओइ तऽ कहै छै सामान नहि देखै तऽ उकटाइ नहीं है से, उकटाइ नहीं है, उकटाइ नहीं है। जब एगो दूगो पार होते तऽ उकटेते, नहीं तऽ की सब मटले रहतै। आय जाय दे, हट। हम बुझा बौआ। बाबू। एहिमे से एगो चादर कहाँ गेलै रे? एहिमे से कम लाल छै बाबू। एने मच्छरदानी कलर के एगो और चादर छलै, कहाँ गेलै रे? अब बुझी। नहीं देखै छै। गेटो पर्दा देखै छै कम में रे। आँय, एगो दूगो तीन गो, आँय, तीने गो है रे। मच्छरदानी से कम छै। मच्छरदानियों में कम है? हाँ। बुझक, एगो दूगो तीन गो चारि गो पाँच गो छओ गो, अरे सात गो आठ पीस छलै ने रे? हाँ। अब बुझी के के लऽ कऽ भागि गेलै एतऽ? आँय, एहिमे से चादरो गायब है कन, मच्छरदानी से गायब है, गेट पर्दा से गायब है। बुझाइ दै हो उएह मोटकी चतुर बाली बुढ़िया लऽ कऽ भागलो। ओकरे काम हेतै। रुक तऽ रुक, हम ओकरा कहै छी एखन ते। अखन के हम कहै छी। हैं ये ये के छियै? ये एम्हर आउ तऽ। की भेल यौ? एम्हर आउ। की भेल? पहिले एम्हर आउ तऽ। हैं अहाँ जे एतऽ से मच्छरदानी हमर चादर आब गेट पर्दा जे चोरा लेलहुँ से कथी के साथी? है, अहाँ ई की बाजि रहल छी? है अतऽ हमरा घाटि रहल है तब ने कहै छी। कथी लए हम चादर चोरा आ तो कहि रहल छै हमरा सबके। है एने एगो चादर और निकालने छलियै ने ये। हम की जाने गेली? देखू हे फेर बेसी बाजू नहि। ओ मौगी कहाँ गेलियै? हमरा ओ मौगी कहाँ गेल? ओकर घर इएह छियै। है ये धोतिया गे, ये निमझानी, ये घर से बाहर निकल, पहले घर से बाहर निकल था गए गे निमझानी के बेटी गए ये सैया डाही देख। ओढ़नी ओढ़ के नाचो। अरे तू- ओढ़नी गे ये ओढ़नी ओढ़ के नाचैत रहिया बाद में। हमर चादर ला। है? चादर ला। हिनकर कहाँ छै? दे, दे देख बेसी अथी नहीं नहीं छै। छै। बड़का बड़की हम कह देबो अखन जा अंगना में। हमरा घर के चादर है ई। भागा की बड़ चिकन। और सामान कत रख ले। है? या देख हां। कमिया के। देख हां। देख जा। वहां कुछ हैया रे बौआ रे। रे दौड़ रे। रे दौड़ दौड़। कतऽ या दौड़? देखी मौगी के। अरे तोरी के। कहने मुंह कान सुन रही आ चल छुछन। बाप रे बाप। से बोला पै। कथी के? कथी के साथी? हैं? कथी के साथी? अच्छा सुंदर छी। गे गे चादर हमर ला। हमर चादर। चादर छै। हमर छै। तोर बाप के लिखल हो। तोर चा के लिखल हो। छै। हैं? हे बेलमुंडा। ये तोर चादर तखने भऽ सकै हो। बेलमुंडा मामा ठाकुर तू चुप कर कपार फोड़ देबो हम। कथी कपार फोड़? हम लोल के तोड़ देबो गई। जे तखने तोर चादर तो एक बेर हमरा स्या कह दे, स्या कह देबी तो हम चादर फ्री में स्या? देबी। हां। स्या कह, स्या कह देबी ना। ए मारे छे। हां, स्या कह दे, स्या। बजरा खसा देबो तोरा स्या कहबो। हमरा मारे भैया, तू। हमरा स्या कह दे बजरा खसा दे। तोरा से नीक हमर स्या रे भुटवा बन रबा। जे रे नहीं जानी, बंठा मर जे देबा। धोतिया, रे जे सैया जाई, बंठा जे बटवा खा। जाई। हां, तू हमर चादर चोरेबे, तू हमर जाजिम चोरेबे। तऽ चोरा लिया, तू हमर चोरा चोरेबे। लिया, चोरा लिया। तऽ कहै मे की लागैया? चोरबै मे बड नीक आ कहै मे लाज लागैया। कथी लाज लगे है? आँय? हम चोरले कोनो स्या? गे माथा पर मोटा लऽ के हम बौआइ छी गाँवे गाँवे, कथी लगे? दूगो रुपैया कमाइ ला ने गे। एतबे शौक हो तऽ शौक पूरा करे ला से के कहीं पैसा देतो। आँय, तब शौक पूरा कर कि चोरी के धंधा गे। हट हट दिमाग आ हट हट गे ये हट। अरे तोरी के। देखी बौआ, देखै छी, देखै छी। आँय, निमझानी धोतिया कहाँ के गे? जे तोरा स्या के हेजा धलो। आँय, तोरा ससुर के कोठबी धलो गे। आँय, तू जे चोरी के धंधा करै छै नीक लागै छौ? ना बे, ई जे मजाक या करै देखी, छन। अहाँ बड कहै छलियै कि नहि चोरेने, नहि चोरेने। आँय, अपना सासत हमरो बेइज्जती करबा देली। यहाँ चाल चलल है। बुढ़िया चुप रहो, नहीं तो तोरे तो चुप न, तोरे बात धक कहै छी। हमर बात धक? हाँ। त गाड़ी पर बेकर मतलब? नहीं नहीं, गाड़ी नहीं देबो। हे, एगो बाप बात रे कहू, बाप। अहाँ गिनती करिए तब ना, ई मौगिया के हम छिच्छा है एखन। केहन है गांव घर के लोग सब हो। आँय, देखे जा केहन चोरनिया मौगी है कर, मुंह कान लागे के ते सुनर आ चाल केहन छुछुनर वाला रखने है कर। अच्छा की करबहु हो? सैत ला एकरा लेके चल जा, जा। फट, क्या सैत ले, क्या सैत ले? साल सैत ला, पर्दा सैत ला, मच्छरदानी सैत ला, लेके चल जा, जा दूसरा गांव में बैठ। यही काम करते हैं, कोई फेरी वाला आए तो उसको बैठा लेते हैं अब की आ तकर बाद कहते हैं कन अब की करबू, गलती भ गेलै। कथी गलती हो गया? आँय? अगर जो हम अनजाने में हम लेके चले जाते तब तो चोरी चोरा के रख लेते आप लोग। अब जे बात बीत गेलै ओकरा कथी ला तू धोइत छ? नहीं धो, जा चल जा, जा। बाप रे बाप, हैं? कन्या- एना नहीं हेतै। माफी मांगू। एकरा पर पंचायती माफी बौआ मांगू। बैसेतै, पंचायती पूरा बैसबेतै गाँव में तब। कहल जेतै। हाँ। तब आ ओकरा सबके घर कहि में के एकरा तकर केहन बाद बात करै छथिन, केहन बात करै छथिन, पूरा गांव घर में नाकर करै छथिन, कनिया मनिया भऽ के चोरी करै है, है, है। नहीं, नहीं। केहन बात है, है। जा रहल छी। पकड़ै छै, है, नहीं केकरो कहथिन। भरि गाँव में नहीं शोर कऽ देलहुँ नहीं, तकर नहीं, बाद नहीं, हमरा है, कहब। नहीं केकरो कहथिन। नहीं कहिया केकरो, ई सब बात नहीं नीक बात है, बुझलू? केना नहीं नीक बात है ई? नहीं, नहीं, ई सब नहीं कहिया केकरो। इएह काम करै छी। है? हंसी अगर मान लियौ घर आंगन में चोरेलियै तऽ हम बात कहि के रहि गेलहुँ। समझ दियौ कनि। अगर बाजार हाट पर चोरेने रहितियै तऽ कते बड़का बेइज्जती होइत। नहीं चोरेबै, है, है, गलती नहीं थाना चोरेबै। पुलिस से चलि अइतै। हम ओकरा हम समझा दै छियै नीक बात जकाँ। हमरा बड़ नीक लागल, दाम बड़ महंगा कहै छलखिन तऽ हम चोरा लेलियै यऽ। चोरा लेलियै। कते दाम एकर कहै अरे छी, कोनो कते चीज दाम के कहै शौक पूरा करे के या तऽ पैसा आया तऽ तब शौक पूरा करू, आ नहीं पैसा आया तऽ कोनो फेरी वाला के पैसा के ओना नहीं छी। चोरायल ओकर करियै। कते दाम लगल उ पर्दा के? है 1 रुपैया आब नहीं देबै, गाम 1 रुपैया नहीं। अहाँ सबके लै के अरे औकात केतनो नहि महगा रहतै दाम रहै दियौ। पुछला से की करै छी? बाप रे, हो टकला, एते तू किया बजै छ? बाजब नै, लै के उपरा या माथ में पहिले। के तुरंत केसे नहीं है। है नहीं है तऽ की कऽ लेबै अहाँ सब? नहीं है तऽ की कऽ लेबै? अगर कपार फोड़ि देबै। ओ तू सनक गेला कि पगला गेला हो? सनक गेला के पगला? हाँ, हम सनक जाइ छियै ओनाहिते। मौगी सब गे निमझानी सब आँय, देखक तऽ सबटा ओ काटि देलक आ एकोटा सामानो नहि लेलक हम आ जाइ चोरा छी लेलक अपना मौगी घर, सब जाइ छी हम। चोरा लेलक। जाउ, अहाँके जे करे के से करू। बुझक तऽ एहने एहने मौगी सबके पर विश्वास गाँव नहि घर करैके में चाही। नहीं गाँव कहब घरमे के नहीं कहब गाँव घर में एहन एहन नहीं मौगी कहब। सब बहुत चोरनी सब होइए कन, जकरा पर विश्वास केलहुँ, कहलहुँ ई सुन्दर है कन, ई नहि एहन काम करतै, आ से देख इएह काम करे लगलै। आँय, बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ तऽ एरी फेरी वाला आबै कथी लए यौ? दूगो रुपैआ कमाइ लए नहि आबै है, आ से देखियौ गाँव घरके केहन केहन मौगी सब होइ छुछनरी। आँय, से चोरबैके धन्धा करे लगै कन। देखलियै, आइ चोरा लेलक हमर एते सामान। आब सोचियौ तऽ एहिमे की बचते है यौ? आँय, आ जब चोराइए लेबै तऽ हमरा की बचतै? दूगो रुपैआ बचतै? दूगो रुपैओ नहि बचतै। केना हम अपन परिवार चलेबै? आ से गाँव घरके मौगी सब बुझत नहि। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन ई मौगी केलक चोरीके काम, ओहन काम अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। एरी फेरीवला आबै तऽ अहाँके रुपैआ या तऽ लिअ, ओकरा बैठैयौ, आ नहि रुपैआ तऽ ओकरा नहि बैठैयौ आ नहि कोनो सामान चोरैयौ।